नया साल छै आ नया साल के हम सब पिकनिक मना रहल छी, सब गोटे सब लड़की सब मिल कऽ। लेकिन एगो बात छै ने, आ हमर झरना के भार दऽ देलकै, हम केना के झरना जइयै तोड़े ला कतऽ? लेकिन जे बात छै, आइ तऽ बड़ी नीक लागै छै। चौरी में खाना पीना बनेबै, गाछी वृक्ष में कते नीक लागै छै। अंडा चावल बनेबै आ सब गोटे बैठ कऽ खेबै। खेबै तऽ बादमे, पहिले जरना घूमि कऽ तोड़ऽ पड़तै ने हमरा। आँय, ये लक्सी लऽ कऽ भेजलक, कहलक जारनि तोड़ि के ला। जरना कम छै, कहाँ जइयै हम जारनि तोड़ऽ, कहाँ जइयै? एते एते ऊँच ऊँच गाछ पर हमरा चढ़ल होतै? आँय, केना के चढ़ि कऽ हम तोड़बै एते ऊपर? माय गे माय, भार तऽ लऽ लेलियै कि हम जरना लऽ कऽ एबै, आ लेकिन गाछ ओते ऊँच ऊँच छै तऽ केना हम चढ़बै? बाप रे बा, गइल भैंस पानी में। की करू, की करू, कहाँ जाओ, कहाँ जाओ, कतऽ तोरू नजदीक में? ओते ऊपर अगर चढ़ब तो टांग हाथ टूट कऽ हमर दरवाजा लग जात, तो पिकनिक पिकनिक रह जेतै। नया साल में तो नहीं तो लोग हंसी खुशी से खाए पिए एंजॉय करे है। ओते ऊँच चढ़ कऽ हम टांग हाथ नहीं तोड़बे। की करू, की करू, नहीं करू, कुछ नहीं समझ में आवे है। मुर्गा भात खाएंगे, नया साल मनाएंगे। ठीक है, दादा गेले हन मुर्गा आनै ले, अमहर हम जा रहल छी अपन जारन लऽ के जा रहल छी, आ तकर बाद दादा औतै आ तब मुर्गाके बना के आ तब खेबै बढ़िआँ से एकदम प्रेम से। आ ताबे हमरो जारन भइए गेलै हन, आ घर पर के जारन छेबे नहि कयल छलै, आ तेँ दादा हमरा भेजलकै जो ताबे बौआ जारन लऽ के आ। हमहूँ ताबे आबि रहल छी मुर्गा लऽ के। गिदिया गिदिया, कते बौआ गेलियै, एको झरना नहीं मिललै। एहि लऽ कऽ कथी होतै? एहि लऽ कऽ तऽ फोरनो नहि पकतै। केना करियै? हम अकेले बौआ रहल छी गाछीमे। की करू, नहि करू, कुछो नहीं समझ में आबै। हाँ, केम्हर जाउ, केम्हर नजदीक होतै, ज्यादा झरना होतै? झुनालाल रे, झुनालाल! की भेलै? तू? हाँ। जाने लगे गेल छलियै? जारन बीच के आज जाइ छै घर। ओ, घर जाइ छी? हाँ। ए किया आय? आ नया साल नहि छै? हाँ, तऽ वएह तऽ नया साल छै। इएह मनेबै नया साल। ओ, से वाला बात छै। हाँ, हमर दादा गेलै मुर्गा आनै ले। ओ, तोहर दादा गेलै मुर्गा आनै ले? हाँ। हमहूँ सब नया साल के खुशी में अंडा चावल बनाबै छियै। नहि, हमर मुर्गा बनेबै तऽ। कथी कहै है, हम सब तऽ पिकनिक मनाबै छी सब छोरी सब मिल कऽ। नहि, हम दुइए गोरा छियै, हम दादा खेबै। अच्छा, तू दादा खेबही? हाँ। हाँ। कहलियै झुनालाल। हाँ। एक काम करना। कथी? हमरा होते ना। हाँ। ई लक्सी लऽ कऽ नहि होइ है घर जाल। एक काम करना, तू ई लक्सी के लेने जो ना, कनी हमर घरे धो दीहिन, आ तोहर जारन हम लऽ लै छियौ। नो, हम नहि, से हम नहि कहब। देख झुनालाल। नहि, नहि। रे, तोहर जारन हाँ, कथी कहते लोग सब देखते तऽ कथी कहते? ए, छोरी मोरी भऽ कऽ गेल छलै जारन तोरे लग गाछी में। ए, हम अपना ला जारन बिछलहुँ हँ। तऽ ई जारन तोरे ना दऽ देबा? नो, हम अपने हम लऽ जा, तू अरे, अपन लऽ। एकटा बात कह, हम तोरा केहन लागै छियौ? केहन लागै छी? बड़ी टौट लागै छी। लागै छै ना? हाँ। तऽ हमरा खातिर तू जरनो नहि दऽ सकै छियौ ते? आँय? नहि, हमरा देखै दादा छै लोग मारल। सब प्यार करे, छोरा छोरी सब तो अपना खातिर अपन लवर के खातिर जानो दऽ दे, तू हमरा जरनो नहि दऽ सकै छी? नहि, जारन नहि देबो। दऽ दे ना। नहि। बाबू ने। नहि, नहि। छोना ने। नहि, हम नहि देबो। गुलगुला ने। एतऽ की फेन नहि देबो। नहि देबो? नहि। हे, हम तोहर प्यारी फौसी छियौ ना। नो, हमरा नहि चाही। अच्छा, हाँ, एतऽ आ, की बाद कहै में, छोड़ै आ, दे। दोसर दिन तोरा दऽ देबो, दोसर दिन। नहि, हमरा नहि अरे, चाही। दोसर दिन नहि, नहि, दोसर नहि। दिन तोरा दऽ देबो। नहि, हम नहि देबो, नहि देबो, अगर नहि देबो। जारन नहीं लऽ जेबै तऽ हमरा सबके अंडा सिझुए रहि जेतै। तोरा मुर्गा नहि बनतै, नहि हम देबो। अरे, तोरा हर मुर्गा तोर दादा जरनाइन के बना नहि, लेतौ। दादा घर पर नहि अरे, खेलै। छोड़ ना, रुक ना। नहि, हम नहि देब, नहि देब। अच्छा, एक काम कर, एक काम कर, ई कनी तोड़ तऽ एगो 10 मिनट करबै। हैया, कथी? हैया, ई नहि, हम तोड़बो करछियौ। तोड़ ना, तोड़। नहि, हम नहि। हे, हे, बाबू ने, सोना ने, नहि। तोड़ ना, हैया। हां, तोड़ के ला, तो तोड़ के ला बेटा, हम चलियो जाने लगा भा। रे लवा भागि गेलै। जे जे दादा के कहबै जोड़बै ने, एते लेने से बिचने चलू आ दौड़ा के भागि गेल। हे गे सुनरी, हे गे, हे गे सुनरी, हे गे सुनरी, हे गे, हे गे सुनरी, एते देर से चरबै छियौ, एते देर से चरबै छियौ, पेट भरलौ नहि गे दुलारी, हे गे सुनरी, हे गे, हे गे सुनरी। अर आ आ लक्ष्मीनिया, आ चढ़ ना, किया ने चढ़ै छै? आय, एते देर से तोरा चरा रहल छियौ, तैयो देखै छी आय पेट नहि भरलौ। देखै छी पेट पजरा में पजरा सटल छौ। आय, की कहै छै? आइ नया साल के दिन छै, सब नीक नुकुत बना के घर में खाइ है आ हम तोरा आया तऽ चरा रहल छियौ। आँय, 1 किलो मांसो आनलहुँ खस्सी के, सेहो आबे रखले छै। अपना पोता के कहलियै जो बौआ जारन नहि छौ, जारन तोड़ने या। आ ओ छोड़ा गेलै से एखन तक नहि एलै। आँय, अयतै तकर बाद ने जैतियै तऽ बना दैतियै। आ से देखा छोड़ा कहाँ सटि गेलै, सटि गेल से। रे रे ढिरफुल्ला, रे कपार जरुआ, हरा शंख बंश कुल्हर कहाँ के किया कानै छै, किया कानै छै? तोरा कखन कखन भेजलियौ जारै ले? आँय, आ से एखन तक नहि एलै। जारन छीन लेलै। जारन छीन लेलकै? बुझी के जारन छीन लेलको तोर? टोपी छीन लेलै। टोपी छीन लेलकै? हाँ, पिकनिक मनबै छै बगले में। आ जारन के तोड़ने छलै? तोड़ने हम छलियै, बीच के रखने छलियै काटी। लऽ के आबै छली तऽ? हाँ। बुझी बुझी ओकर बाप के छलै जारन जे तोरा से छीन लेतौ। छीन के भागि गेलै। छीन के भागि गेलै? कहाँ भागलै रे? बगले में छियै पिकनिक मनबै। कतऽ रे? गाछी में कि परती में? गाछी में, परतिया वाला में। परती वाला में? हाँ। चल अखन के हम ओहि छोरी के हम बतबै छियै। आँय, हमर पोता एते मेहनत कऽ कऽ जारन बीछ के तोड़ि के आनलक, आँय, आ से ओ छोरी छीन लेलकौ तोरा ओकरा से? नहि जारन भेल छलै तऽ अपने वाला छीन लेलकै। रे दुनिया नहि भेल छलै ककरो, तऽ एकर मतलब कि तोहर वाला किया छीन, तोर छीनतौ किया तोहर वाला? आँय? ओ कहै छलै गर्लफ्रेंड बनि जो ने। गर्लफ्रेंड? हाँ। ई कथी होइए रे? ई कथी होइए, कथी होइए? आँय? वएह कहै छलै बोलै ले। चल पहिले ओहि छोरी लग चल, चल ओहि छोरी के हम बतबै छी। गे लक्ष्मीनिया दुलरी, चल चल ओरिया के आ पेट भरि के चढ़िया, हम आबै छौ, कनी आबै छौ, चल चल। घुसकी अब जल्दी जल्दी जा रहे चूल्हा में, आ दूध बेतै तुरंत खाना बनतै, सब गोटे खा के एंजॉय कर के तब घर। एक बात कहियो फूफी? आय। आइए हमरा किछु समझ में नहीं अलै। की बात क्या? तू तुरंते गेली आ तुरंते जरना लेके चलि एली, जेना कि बुझल कतौ पर पड़ल छलै जरना। तो पड़ले छलै ना। हाँ? हाँ। कतऽ गे? गे बात ई छै, देखी हमरा कहले जारन लबै ला, हाँ? आ हम ठहरलू मोट सोट, हमरा गाछ पर चढ़ल नहीं आबै छल, आ नीचा से कतबो घुमलियै रही लगी लकतियो हमरा जारन मिलबे नहीं केलै। हाँ। तऽ ओतबे में हमरा झुना ललवा देखा गेलै, ढिरफुल्ला छौड़ा। हाँ, हाँ, उ ई बोझ, ई वाला बोझ जो हौ, हाँ। से वएह छौड़ा तोड़ि कऽ जारन लऽ कऽ जाइ छलै। हाँ। ओकरा बहला फुसला के कहली, तू हमरा से प्रेम नहीं करै छै, हम तोरा पसंद नहीं छै, हम ए। शादी करबो या ना फलना चिलमा कहि कऽ। हम छौड़ा मानियो गेल होतो। मान गेलै आ जारन फटाक से हमरा दऽ देलका और हम भागि गेली कबूतर जी का उड़ि कऽ। गे फोफी, ओकर दादा बड़ा बदमाश छै, बुढ़वा सुनतौ तऽ आके झगड़ा करे लगतौ। बुढ़वा हम केकरो से डराइ छी से कहते कमजोर तू हमरा नहीं बुझ, बुढ़वा आइ छै तऽ बुढ़वा के देख लेबै हम। हाँ। आब आयल बुढ़वा कान मारे हन बुढ़वा चल के। अपना सब धूमधाम से देख तऽ हम लेबौ तोरा। आँय, तोहर हिम्मत आयल गे जे हमरा पोता से जारन छीन के चलि गेलै? आँय, की बुझै छी गे? आँय? तोहर की सबूत है, मतलब तोरा के पास कि हम तोहर पोता के जारन छीन लिए? पहिले अये, बता। ये हमर पोता ए, सबूत ये। ए की? ए? मोर बुढ़ी फुल्ला चला रे, करै छियौ। तोड़ के लेलकै कि का दुनिया कर लियली, बड़ा चला। आ कथी एकेटा गाछी है, कते गाछी है, सब तरह हम तोड़ के लले जा रहे हैं। गए गए, तू जे बाजै छी लबर लबर से लबर लबर हमरा लग नहि चलतौ, बुझला कि नहि? कथी हमरा रे? पोता से जे तू जारन छीन के चलि एलै से किया छीनली गे? हम किया छीनबै, हमरा हाथ नहि देना भगवान, अपने से तोड़ के तू लले। नहि छिनलियै हन, अगर झूठ बाजै छै। देख छोरा ढीर फुल्ला कह दे कथी छियौ। झूठ? हमरा से बुरा कोई न होता अगर झूठ बोले। हाँ। बेसी बोले तो फिर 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 हमरा पोता से मुंह लगा दे, मुंह लगा दे, हमर पोता झूठ बात है, हमर पोता झूठ बात है। हाय, तू सब पिकनिक हाँ, मना। हमर जारन छै। आ हम की कह, हमरा ए, घर में देख, उपास देख, रह। छोड़े ले। छोड़ रे, छोड़, तू जा, छोड़। जेबी। हाय, छोड़े ले। छोड़ ले तू। रे उठा रे। ले दे। उठा जा। नहीं देखा। दे छी दादा। हाँ, छोड़, छोड़। ए, तोड़ देबो हाथ। देख, नया साल के हाथ दिन है। तोड़ देबो। हम नहीं चाहै छी कि तोरा मारिए पहला दिन में। तोरा हम मारि देबो। हम नहीं चाहै छी कि हाय, साल के पहला दिन तोरा तू मारिए। हमरा मारबी गे? हाय, आगू के जलमल गोर लागै छी। हाय, तू हमरा मारबे गे? जरना लेबे कि लेबी रे? नहीं देबो हम मर नहीं नहीं। गई मैं गई। लग लाओ, लग लाओ। मारते बुढ़वा के, जा। हमरा मारबो। जा, ले, जा, जा, जा। देखै छा, शरम विचार होइ छै। हम जा लेगा। इस साल के शुरुआत है, बुढ़वा के नहीं मारबे तैयो मार खेला मन मारि दे हमरा एकदम। तोरा पर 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 पंचायती बैठबो। पर पर जा कर के सकल। छोड़ दे गई, छोड़ दे। हाँ। कुमार ठल्ली सब गे गे गे, केहन चाल छिचा रखने छ गे? एहन चाल छिचा पर तो तोरा बियाह हो शादी नहीं तो गे। हां हां, कैला नहीं होतै। गे घाटक वाला ये तो घूर के चल जेतो गे। ए, तोरा कहला सा कौवा सर अपने बैंगने मर जाए जाय ला सा। गे गे सैयो जब मिलतो ना, सैयो मिलतो तो हे हाँ। हे कन्हा मिलतो, तोरा कन्हा। सन के लंगड़ा नहीं नहीं मिलता। कन्हा मिलतो। तोरा पोता सन के बंठा नहीं नहीं मिलता। गे एने बंठा हम शराफ है छियौ। ए। शराफ है छियौ। कौआ शराफ? आ नया साल के दिन में तू हमरा मारले। हाँ। नीक नहीं हेतौ। हम चाहलियै एगो कि नहीं मारी, एहि साल के शुरुआत छै, नहीं मारी, लेकिन नहीं हमरा हाथ से मार के चले तो हम कथी करी? हाँ, तू ओहि के मतलब कि दोसर के चीज लऽ के चलि आइही आ जबर जकाँ नहि देबही। ले लिए की करबो? की करबौ? जाइ छौ, जाइ छौ, तोरा बाप के कहबौ। जा न कहियो। जाइ छौ कहै लए। आँय, बड़ी आर कहै। ई सब पिकनिक मनायब, आँय, नीक नीक चीज बना के खायत खाइबो, नया साल में। खाइबो। आ हमर सबके चूल्हा उपासे रहत। आँय, ऐ पोता हमर जरना लऽ के आबै छला से केना छीन लेलकै निमझानी के बेटी, धोछिया के बेटी। के धोछिया के तोहर माय धोछिया। लगै छै कि नहि? मार खाय के मोने कर। मार मार तऽ तोरा सबके खाय के होगल। घर चलनिया जे घर घर आइ छौ ने, मारि के हम राखि देबौ। ए, जानौ नी। मारि के राखि देबौ। देखै छै, देखै छै, देखै छै। मारि के राखि देबौ। बुझक देखली देखली अन्ना लेल जाइ है ककरो से कोई जे कोनो सामान छीन लेता कि काने चल लेता हमरा ने, ई ना कि जब्बर जका एकदम छीनी बात करैया। चल देख लेलिए सब्सक्राइबर बाबू, अपने सब देखलिए केहन छौरी सब छलै, हाँ मन बहरू सब छलै। आब अहें कहियो तऽ हमर पोता जरना तोड़ि के आनने छै आ से केना छीन के चलि गेलै, हाँ आ एकरा मारबो केलकै आ हम गेलियै तऽ हमरो मारलक। देखियौ, हाँ एहनो होइके चाही, हाँ ताहि दुआरे ई अपने सबके कहै छी एहन गलती नहि करब जेहन ई छौरी सब केलक हन, हाँ बूढ़ पुरानके मारलकै केना कऽ के, देखलियै ने। हाँ चल।